हुनका की की कहबै संदेश देबै कुछो नहि देबै आ झाँटि के बेला देबै लिअ। की कहबै मतलब झाँटि के बैला देबै एते तामस चढ़ल यऽ अहाँ सबके चढ़तै नहि जय मिथिला सब गोटे के एखन हाबी बुहार के वार्ड संख्या 1 में उपस्थित छी। जागू मैथिल के जे विशेष कार्यक्रम अछि मुखिया जी के काज, जे हाबी बुहार पंचायत के सुधीरा देवी मुखिया रहलथि यऽ, तऽ एहिठमा जे हमरा संग स्थानीय लोक सब जुड़ल छथि हुनका सब संग बात करब जे 5 साल में ओ की सब काज केलथि यऽ आ हिनका सबके कोन कोन योजना के लाभ भेटलनि यऽ आ हिनका सबके समस्या की छै, सब विषय पर में एखन बात करब। ताहिसँ पहिने एकटा छोट छिन अहाँ सब गोटेसँ निवेदन जे अहाँ सब अगर हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ तुरन्ते कऽ ली, ताकि हमसब जे विभिन्न गाँव जाकऽ ओहिठमासँ समाचार अहाँ सब तक प्रस्तुत करै छी से अहाँ सबके तुरन्त भेटत। आओर स्थानीय लोक सबसँ बात करै छी। अहाँके नाम की भऽ गेल? अनिता देवी। 5 साल जे सुधीरा देवी मुखिया रहलखिन यऽ तो अहाँ सबके क्षेत्र में की सब विकास केलथि? किछो नहि, किछो नहि। किछु नहि केलथि। राशन कार्ड बनल यऽ? राशन कार्ड खाली देने है, खाली कुछो नहि विकास यऽ। कै आदमी ओहिमे कते राशन भेटैया अहाँ सबके? 45 किलो। पूरा दऽ दैया 45 किलो कि ओहिमे काटि लैया डीलर? ओहिमे काटि लै, नहि पूरै छै। नहि पूरैया? नहि। प्रधानमंत्री आवास योजना के अंतर्गत घरक पाई भेटल? हँ। नहि, नहि, नहि। शौचालय के पाई भेटल? हँ। नहि, नहि भेटलै, कुछो नहि। किछो नहि भेटल हन? किछो नहि। अहाँके की नाम भऽ गेल? उषा देवी। अहाँ सबके की सब भेटल हन? कुछ नहि देलक सरकार हमरा आरके। मुखियो है से मुखियो अपना लइए छै। एखन जे एखन जो वो एखन जो वोट मांगे के लेल अहाँ सबके क्षेत्र में एता तऽ अहाँ सब की कहबै? हमरा के कुछ नहि दैये। एखन जो वोट मांगे के लेल अहाँ सबके बीच में एता तऽ अहाँ सब की संदेश देबनि हुनका? की की कहबै? संदेश देबै? कुछो नहि देबै, आ झाँटि के बेला देबै। लिअ। की कहबै? मतलब झाँटि के बैला देबै, एते तामस चढ़ल यऽ अहाँ सबके। चढ़तै नहि, पानि तामस नहि चढ़तै। नल जल के पानि भेटैया? नहि, नहि भेटै छै, चबूतरा कुछो नहि बनल छै। कुछ नहि। बराती सुन सुन। और पाछुओ जे और आदमी छथि हुनको सब संग बात करै छी। सामने आउ ने, सामने आउ ने, सामने आबि कऽ बात। की नाम भऽ गेल अहाँके? के फुलचनिया देवी। अहाँके की समस्या यऽ? मतलब हमरा की समस्या यऽ ने, सर कुटुम्ब आबै छै, दूरा दरवाजा ठाढ़ रहै अछि, एगो हवा महल नहि बना देलक। किछो 10 गोरा के सर कुटुम्ब कतौ किछो बना देलक, किछो देलक हन मुखिया, किछु नहि मुखिया देलक हन। आक्रोश देखिए रहल छियै जे कतेक जनताके बीचमे छै जे एहिठमा मानि लिअ सबसँ एहिसँ पहिलेओ हमसब बेर बेर एहि चीजके आवाज उठाबै छी जे एहिठमा दूटा चीजके सबसँ बेसी जरूरी रहलैए। ओ दूगो चीज भेलै, एकटा सामुदायिक भवन जाहिठमा एहिठामका जे बेटी सबके विवाह होइ छै तकरा बरातीके ठहरावके लेल, आओर दोसर एहिठामक जे बड़का समस्या रहल हन ओ बड़का समस्या रहल एकटा शमशान घाटके, जतऽ मुर्दा जरायल जेतै। ई दूगो चीजके एहिठमा सबसँ अधिक जरूरी रहलैए, जाहिपर कोनो मुखिया जी ई 20 साल 25 सालसँ जे मुखिया जी सब एलथि, बदलाव भऽ गेलथि, लेकिन एहिठमका समस्या ओनाहीके ओनाही रहलैए। एखन सुनिए रहल छियै स्थानीय, ई हम अपना मोनसँ नहि कहि रहल छी, स्थानीय लोक अपने कहि रहल छथि, ओकरा हम अहाँ तक व्याख्या कऽ कऽ सुना रहल छी जे तकर बाद। अच्छा, बिजली के अहाँ सबके की समस्या यऽ? समस्या उजाड़ि कऽ लऽ जाउ, हमरा बीपीएल, हमरा आरके बीपीएल चाही आ एपीएल लऽ जाउ उजाड़ि कऽ। मुखिया जे देलकै हन। एक आदमी बाजू, एक आदमी बजबै तखने केओ बुझबै। हम आर आमरुख छलहुँ हन तऽ हम आर तऽ नहि पढ़ल छलियै, से हम आर कहलियै बीपीएल दैया, हम तऽ कहलियै बीपीएल दैया, आ ओ एपीएल कऽ कऽ हमरा देलक हन। आँय, तऽ गरीब लोकके नौकरी छै, से एहि नौकरीमे सँ छोड़ा कऽ ओहि नौकरीमे देबै? हमरा आरके खाय लए मरै छी कि हम बिजली के बिल भरबै? हमरा कहै के मतलब ई छै जे बीपीएल अहाँ सबके दऽ कऽ दऽ एपीएल अहाँ सबके दऽ देलक हन, बीपीएल नहि देलक हन, जाहिके कारण से अहाँ सबके बिजली के बिल जे भरऽ पड़त से सबसँ बड़का समस्या रहल। बात सही छै जे एखन सामने एकटा बड़का मुद्दा के रूप में आबि रहल यऽ जे बीपीएल धारी जे छथि हुनका सबके एपीएल कार्ड बनिके अयलनि यऽ, जाहि कारणसँ बिजलीके जे ओ सब लगेथिन घरमे तऽ हुनका सबके जे ओकर छूट रहै छै बिलमे से कोनो छूट नहि भेट रहल छै। आ ई सब जखन बिजली बिल जमा करै लए जाइ छै तहन की सब भेल? बिजली बिल जे मांगै लए आबैया तऽ ओकरा सबके अहाँ सब कहलियै यऽ? आब की कहबै, ओ 12,000 रुपैआ 14,000 रुपैआ बतबैया तऽ हमरा आरके कतऽसँ देबै? खाय लए मरै छी आ 12,000 14,000 रुपैआ कतऽसँ देबै हम? आँय, एनामे मरबै कि जीबै? हमरा आरके गरीब लोकके शोधैया तऽ आगू आबि जाउ ने, अहूँ सब आगू आबि जाउ, आगू आबि जाउ, आगू आबि जाउ ने। अहाँके की नाम भऽ गेल? संझा देवी। की ई जे सुधीरा देवी 5 साल मुखिया रहलखिन यऽ तऽ हुनकर कार्यकाल से अहाँ सब खुश छियै? नहि, कुछो नहि देलकै, ने घर देलक, ने राशन कार्ड के बाद 15 किलोके दैया हन, 10 किलोके 12 किलोके एतबी दै छै, आर कुछो नहि दै छै। हँ, कुछो नहि दै। भऽ गेलै आ बूढ़ भऽ गेलै आ ककरो नहि घर देलकै। कल नहि देलक, कल नहि पानि पियै लए देलकै हन। किछु नहि देलकै। नल जल के पानि तऽ सेहो नहि आबैया। हँ, ओ जे अथी वाला पानि देलकै सेहोमे नहि, टंकीमे सेहो नहि आबै छै। टंकियो बंद नहि। सुनिए रहल छियै एहिठमा जे अगर एक एकटा आदमीसँ अगर हम बात करऽ लागी तऽ अहाँ सब तक हम कतेक समाचार पहुँचा सकै छी। चूँकि जतऽ एकटा समस्या रहै छै ओतऽ एकटा समस्या पर बात कयल जाइ छै, लेकिन एहिठमा सबटा समस्ये नजरि आबि रहल छै। काज एतऽ किछु छैहे नहि। ई आमने सामने जे अगल बगलमे घर देख रहल छियै से चारके घर, पन्नीके घर, सबटा सएह घर सब छै। आओर हिनका संग जे बात करै छी जे बिजलीके बिल अहूँ सबसँ मांगै लए जे आयल हन, तऽ अहाँ सब जे ओकरा कहलियै जे मानि लिअ हमरा सबके ए पी एल हेबाक चाही, तऽ की कहलक ओ? नहि, हम सब बिजली बिल भरै छी, कुम्हार छी, हमरा पानि यऽ, हमरा घर दुआर किछु एगो इन्दिरो आवास नहि देने यऽ, बुझलियै? हमरा आरके नहि देने, शौचालयके पाइ देलकै। ई हम शौचालयके पाइ देलक। ओहिमे हमरा सबके जे बहुत जगह पता चलल हन, बहुत जगह पता हमरा सबके चलल हन जे शौचालयके पाइमे वार्ड मेंबर सब जे 200 500 या 2000 टाका लेलखिन, अहूँ सबसँ लेलथि? नहि, हम नहि देलियै, झूठे वला के हम नहि। सबसँ नहि लेलथि? नहि, हमसब अपना पाइके बनेलियै, तहन पाछू एलै, अपने एलखिन, दिल्लीके आदमी सब एलै तऽ हमरा आरके दे मिललै। हम तऽ अपना पाइ लै छलै गेलै, बुझलियै? एगो इन्दिरो आवास नहि देलक, घरमे भात ठाउनके पानि यऽ, इन्दिरो आवास नहि देलक हमरा आरके। अच्छा, अहाँ सब किया ने शौचालय बनेलियै? हमरा के रहत तहन ने बनायब। बनबू तऽ पैसा नहि यऽ तऽ नहि बनेलहुँ। ई एकटा सबसँ बड़का जे छै से महादलित के जतऽ भी बस्ती छै ताहिठामका सबसँ बड़का ई समस्या रहलैए जे ओ सब 300 टाका रोज कमाइ छथिन तहन ओ अपन घर चलाबै छथिन। 300 टाका रोज कमाइ छथिन, अगर एक दिन ओ बैस जाइ छथिन तऽ दोसर दिन तरेगन गानै छथिन जे काल्हि खायब की हम। ओ आदमी 12,000 15,000 टाका लगा कऽ शौचालय बनेथिन कोना कऽ? एहिठमा ई हेबाक चाही जे जे मुखिया जी छथि या जे वार्ड मेंबर छथि हुनका सबके बना देबाक चाही, आओर जखन राशि एलै तऽ ओहि आदमीके सुपुर्द कऽ देबाक चाही, लेकिन एहिठमा केओ गोटा सामने नहि आबै छथि। ई सबसँ बड़का बात एहिठमासँ हमरा सबके सामने फेरसँ आबि रहल यऽ जे शौचालयके बात इन्दिरा आवाससँ सुनिए लेलियै जे इन्दिरा आवास किनको नहि भेटलनि यऽ। अच्छा, की की अहाँ सबके समस्या? हमरा आरके समस्या ई है जे 5 बरखीमे जे ठड़ा केलियै हुनका, हमरा आरके विकास किछु नहि देलक हन, मुसहरीमे किछु नहि, साफे नहि देलक हन विकास। हम सबटा बातके एकेटा बात पूछब जे एखन अगर वोट मांगै लए अहाँ सबके बीचमे एतथि, एखन जे की एतै तऽ अहाँ सब की कहऽ चाहबै? हम नहि, हम से सब नहि जानी, हम सब साफे नहि देबै। हमरा विकास देलक से देबै, विकास देलक आगू दिन से देबै। की के लाभ देलक ओकरा मुखिया बनल, हमरा की के लाभ देलक? किछु के लाभ नहि देलक। अच्छा, बाढ़ि के पाइ अहाँ सबके भेटल? ओ भेटल, ककरो भेटल, ककरो नहि भेटल। ककरो भेटल, ककरो नहि भेटल। पुतोह के भेटल तऽ साउस के नहि, साउस के भेटल तऽ पुतोह के नहि भेटल। साफे नहि मिलल। पोरका नहि भेटल, एहि बेर भेटल। कते के भेटल? 6000। ओहिमे केओ गोटा पाइयो मांगलथि? नहि, ओहि समय नहि मांगलथि। सामने ई देखिए रहल छी एखन जे हमसब वार्ड संख्या 1 में, हाबी बुआर के वार्ड संख्या 1 में छी, जाहिठमा हाबी बुआर के जे मुखिया छथि सुधीरा देवी, 5 सालसँ मुखिया छलथि यऽ आओर कतेक विकास केलथि यऽ ई सब गोटा सुनिए लेलियै हन। सब स्थानीय लोक सबसँ बात केलहुँ हन आओर हमसब विभिन्न जगह जाकऽ ओहोठमासँ अहाँ सबके बात प्रस्तुत करब। चूँकि हमरा सबके एकटा चीज सेहो जानकारी भेटल हँ जे पक्षपातीवला बात, ताहि दुआरे हमसब सब जमीनपर जाकऽ ओहिठमासँ ग्राउंड रिपोर्ट अपने सब तक पहुँचा रहल छी। एहिके सङ्ग आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।